जी के इच्छा से हम वैष्णव बैरागी छी। पेठिया गेल चलहुँ, हरा हरा सब्जी सब लेलहुँ हन आ कनिया के कहबै बड़ी सुंदर से यहाँ बनाओ। कहाँ गेलहुँ ये? मरबै नजरे में नहीं आबि रहल छै, कतऽ चलि गेलै? आँय, बुझा बुझा आँच पजारि देने हे आ कतऽ उड़ि गेल है? आँय, कोनो पता चलै छै जे कतऽ चलि गेलहुँ? अरे उड़बै कतऽ, बस गेल छलै कनि मसाला पीसै ले। मसाला पीसै? हाँ, किया बुझा। अपना घरमे तऽ मिक्सी छै नहि, मिक्सी में मसाला पीस के एलियै बमाल दीदी घर से। किया लोढ़ी सिलौट पर नहि पीसल होइया? बेसी मसाला नहि ने पीसेतै कियाकि तोरी बहिनी अपना ओतऽ लोढ़ी सिलौट छेबे छलै तऽ दोसरा ओतऽ किया गेलियै अहाँ मसाला पीछे? हाँ, एहि दुआरे कियाकि हमरा सोले सिलौट पर पीसत हाथ दुखा जाए, ओहो ने बेसी मसाला छलै और हाथ हमर टूटि पड़ैत कथी और नहि तऽ एनाहिते अहाँ पिछला बेर कहने छलहुँ हमरा कुकर में का भात चाहिए, तऽ कुकर नवका खरीद के आनि देलहुँ ने। तऽ जे अहाँके नहि होइया लोढ़ी सिलौट पर पीसल, हमरा कहितो हम खरीद के आनि दैतहुँ मिक्सी में। अच्छा तो राजा जी कुकर तो आनि देलियै कियाकि हमरा टोकना का भात नहीं निक लगे है, अब सिलौट पर मसाला पीसे तो हमरा नहीं निक लगे, हाथ दुखा लगे। अच्छा, उ तऽ सब- मिक्सी मशीन लऽ लेब किया है। अच्छा उ सब खैर छोड़ू। हाँ। एते मसाला कथी ला पिसलियै? कथी ला? हाँ। हाँ, माछ में पड़तै ताहि दुआरे। माछ ला? हाँ। माछ ला? हाँ, माछ के मेजन छ न ई सरसों लहसुन जीर मरीच मिरचाई एहि दऽ कऽ जे बनेबै बड्ड नीक लगतै, सबके पेस्ट छै ई। मतलब माछ ला एते मसाला? हाँ, और कखन से इंतजार करते चूल्हा पर के आबै छै माछ लगा तब आबै माछ लगा। देखै छी टमाटर धनिया से हम काटि के रखने छी एक कटोरी, देखो त माछ के सब मसाला तैयार है, आँच पजरल है, बस माछ के पनी ला। अच्छा, धो खाइ- धो के माछ चढ़ा दै छी। अच्छा खाइ रे मसाला पीसने छी तऽ कोई बात नहीं। हाँ तऽ लाउ। हैया हैया एलहुँ। लो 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 धो दै छी, जा, फटाक से धो देबै ला। लेकिन जब बात या कथी? उ डंगरा लाउ तऽ कनि पकड़ा। डगरा में की करबै? अरे लोहिया लाउ, लाउ, लाउ। लोहिया में रखबै माछ? अरे लोहिया के छोड़ू ना, माछ आनने रहबै तब ना। मतलब? हम तऽ हरा हरा सब्जी आनलियै हन, कोबी लिअ, बंधा कोबी लिअ आ ई शिमला मिर्च लिअ। कोई बात नहीं, तरकारी बना लिअ, उएह में मसाला दऽ देबै आ पीस लेलियै तऽ फेक थोड़बे देबै यहाँ। माछ नहीं ललियै? माछ कतऽ से लेबै? नहीं ललियै? ना। हाँ, ई मसाला दऽ के सब्जी में बना लू। हाँ। फेंक देबै उठा के साइड में। हम फेंक देबै। ई मसाला माछ में पड़तै तऽ माछ में पड़तै, चाहे आप जहाँ से माछ लाओ। मरबै। हाँ। हम जे माछ आनि के अहाँके देब, अहाँ तऽ जानबे कर छै हम दूधा वैष्णव छी। आँय, आ ओ नहीं तो हमरा घर के गोसाई रहैया बिगड़ल, जखन ते माछ मीट बनि जाइ है तखन ते। आँय, ई साइन बिसाइन हमरा अंगना में तऽ बनै के नहीं चाही। ओ नहीं तो हमर दादा मरल यऽ, दादा हरा में इएह गेट पर रहै बैसल। आँय, आ उ जे भबक सुनतै बिसाइन सबके तऽ कते बात हमरा कहत। अच्छा अगर नहीं एलै माछ तऽ देखै छियै बंदा कोबी फेंक फेंक के मारब, बंदा कोबी संग मुंह बना देब। अरे भाई हमरा मारबै? और नहीं तऽ केकरा केकरा मारे? पड़ोसिया के गेला के नहीं गेला चुपचाप अरे माछ भाई एना कथी लए करै छी अहाँ? आँय, हमरा के मारब अहाँ? है दुआरे किया कि हमरा माछ चाहिए, और अगर माछ आबि के आनि के नहीं देलियै आइ तो देख लेब घर में नहीं आगि लगा तऽ फेर कथी ले। गै गै तू सनकि गेलै हन? आँय, हाँ, सनकि सनकि गेलै। गेलियै। पेठिया जाय काल में ओना के कहली कि हे राजा जी माछ हमरा लेने है पेठिया पर से, ताहि दुआरे मसाला हम तैयार कऽ के रखलहुँ, लेकिन वहाँ नहीं सुनली, चुपचाप माछ लऽ के आउ, अगर नहीं एलै आइ माछ तऽ सब काम करब हम नाश। हाँ। मारबै खाना पीना छोड़ि के धरनिया आया गिरबै लए चलि एलै। आँय, ई कोन नाटक, ई कोन नाटक? जाओ खाना बनाओ गन, जाओ खाना माछ बढ़िया बनतै- से हे। माछ बनतै तऽ रोटियो बनतै भातो बनतै, अगर माछ नहीं बनतै तऽ कुछो नहीं बनतै। ओ भाई हम माछ तऽ नहीं खाइ छियै ना। तऽ यहाँ से अलग से सब्जी बना देब ना, जाओ। ठीक छै, आज जहे काम से हम करे ला तैयार छी। अलग नहीं हो कहिया तैयो जबरदस्ती यहाँ हमरा से मन मंगवा। ला के देबै किया कि हम खाइ छी, भले अहाँ खाओ नहीं खाओ, अहाँ से हमरा मतलब नहीं है। ठीक छै, गोर लागै छी, जाउ खाना पीना बनाउ गन। तथास्तु तथास्तु, जाओ लऽ के खाना पीना बनाउ गन, हम अखन ते आबै छी माछ ले पहिले माछ लऽ के आबै छी। माछ लऽ के आउ तकर बाद। बाप रे बाप, बुझा एहन कहूँ मन बहरू वाला काम केलकै। आँय बुझक तऽ माछ खातिर धरनी आबे गिरा देलकै, आब नहि आनि के देबै तऽ भाई ओ ले अथी पर गेलै या आब बनतै, आब बनतै किया कि गेलै माछ लाबै लए, आ माछ जे लैतै आ बना के जे खैबै, आय हाय हाय हाय, माछ मछली के तऽ स्वादे अलग रहै छै। आँच के ला बुताइ देबै हम रहतू लागल, किया कि दाइ देबै हमर घर ला लगबै पटाक से ना धोका चटाक से ना चढ़ा देबै, फटाक से कर लगा कऽ चटाक से झोरिया देबै फेरो। हां बस बन गेल मछली। यौ चुनलाल चाचा। के बौआ रजुआ? हाँ, कहले कत जाइ छा? घर जा रहल छी। की बात? ए। ककरा से बात करै छा बौआ? ए तोरा पुतोह से बात करै छियै। पुतोह से मतलब नहीं समझ लियो। मतलब हमरा जे छौरी से बियाह होतै हम ओकरा जरे बात करै छियै। ओ जे छौरी साथे बियाह हेतो तै छौरी साथे? हाँ। अच्छा बौआ, एगो बात तोरा कहियो। कह ना। रोज जे खाए से पछताए आ जे नहीं खाए सेहो पछताए। मतलब? हाँ, मतलब नहीं समझली? नहीं। रोज जब बियाह भऽ जेतौ ना, हाँ। तऽ कनिया गैर से हींग चुआ देतौ। हींग चुआ देतै? हाँ, पता नहीं जे ओ तोरा की कहियो बौआ, तोरा केकरा कहिए के पतिएतै, जकरे कहबै सएह लतिएतै। अब तू सब तऽ जानते छे, हम दूधा वैष्णव ठहरलहुँ। हाँ। ओ नहीं तो हमर मरलाहा दादा हमरा पर साहेब हो जाए जे के बिसाइन घर में बन जाए या। हाँ, ओ तऽ होइ है तोरा आ बताए। से मौगी कहलक हमरा माछ लऽ के आबै लए, हैया माछ लऽ के जा रहल छियै। हे, तऽ की भऽ गेलै? कनिया के जते माछ खेबा तते निमन नहि होता। बाप के अलुआ भाई, तुहो भाई उन्नैसे बाजि रहल छै। आँय रौ, हम नहि खाइ छियै तऽ ओकरा हम केना खियैयै, तू यहाँ कही। तऽ तू अपना लागि ओकरो शौक मारि देबह? साला जहिया बियाह हेतौ ना, जब कनिया गैर पर प्याज काटतो तब पता चलतो। चल। जहिया हमरा बियाह होते ने तहिया हम अपना कनिया के सब दिन माछ खिएबै। ये चौरा पट्टी वाली छी ये जा कतऽ है चौरा पट्टी वाली? सुतल छियै ये। कहलो कि रोटी बना के एलियै है आ मछली हम दुआरे एली यहाँ से, मछली दऽ दिअ ना हमरा। जाओ ना, चूल्हा रखल है, लगल होगा, जाओ। बना लेलियै? हाँ, जाओ जाओ जाओ, चूल्हा लगे है। अच्छा ठीक छै। हाँ, जाओ। गे दैया, गे दैया, आइए टमाटर काटले है, सरसों लहसुन सब पीस के रखले है, धनिया के पत्ता है बे है। आइए मतलब नौता दऽ देलियै आ मछली नहि बनेलियै, ई कोन तुक भेलैया? दूर जाओ, ए अहीं अहीं मौगी सब खेला करी सब तऽ खेली सब होइए। जब सियान आबि कऽ देबे नहि करतै मछली तऽ हम कहाँ से बनेबै मछली आ कहाँ से करबै केकरो कथबी? आँय? बुझियौ ये, एहिके मतलब अहाँके घरवाला मछली नहि ला के देलक? नहि, पेटिया तऽ जैला में गेलै, सब हरा हरा सब्जी खरीद के ललकै, शिमला मिर्च, बंधा कोबी, फूल कोबी, धनिया रे सबटा ललकै, लेकिन हमरा मछली नहीं आनि देलक, नहीं आनि देलक मछली। क्या ना के घर वाला है आ ये? सबटा मसाला चल रही पीस के रखल। से तऽ देखलहुँ अहाँके मसाला सब पीस के रखले छी। से नहीं आनि के देलक मछली। आब बुझियौ तऽ। लेकिन हमहूँ बड़ जिदा छियै, हमहूँ बड़ जिदा छी, बड़ घैयर छियै। जब तक मछली नहीं देली हमरा तऽ कहू मर्दावा सबके ढर्रा भऽ गेलै है, जाले तक मौगी नहि कसे रह ताले तक मर्दावा शांत नहि रहै है। इएह बेर एहन के पेचकस लऽ के कसबै ने कि कतौ से हवा निकल। अहीं सबके मौगी है जते दुख बर्दाश्त करै छी, हम सब रहिते रह तऽ भोर से सात बार ना बनी से झटतिए रे। ओ ना हमहूँ करबै, इएह करऽ पड़तै हमरो, इएह करऽ पड़तै। हाँ, इहे मौगी सब आबि के हमरा बहू के चस्का बचका देलकै, तें जाके अगर मच्छुन्नू भऽ गेल हमर बहू, तें जाके। यौ चुनालाल, है जो- मेरे छिन्नू है एना जो- नहि होइए, कहाँ दू धिया पुता मर जाय है ओकरा पर से बच्चा होय तकरा कहै मेरे छिन्नू। आँय, केहन बात बजै छी अहाँ? बात करै छी हमरा नहि ने बाजू। हलिया। माछ ले ले। हलिया, माछ लऽ के आयल। गे my गे, माछ लऽ के अयला। हलिया, कहबै तऽ आनि नहि देब। गे my, गे my, हे जाइ छी हम फटाफट धो के आ तोरे ला की जाओ, तरू भुजुरू जे करे के या से करू ग। गे जाओ। My गे, धाय देबर तरकारी बना रहे मच्छी के, हम धाय देबर फ्राई कर के झोरिया लेबै तर चटक से खा लेबै। अरे बाबा, आ चल जे चल करे के आबै या छी, से करू। जा रहल छी। है, अहाँ कतऽ चलू? है, अहाँ की कतऽ भेल यौ? हमरा बुझ है, अहाँ लग हम किया बैसल? बुझै छी? ले बाबा, हमरा बाबा, संग के की? मर्दाबा से यहाँ के पाले नहीं पड़ल, की नहीं तऽ बाजि रहल? किल्ला हिला दे किल्ला। है? की बुझै छी? कथी छी अहाँ? कथी छियै? हमरा बहू के जे आबै छै चस्काबै लए हैं, हमरा बहू के सिखाबै पढ़ाबै लए आबै छै। कहाँ कुछ सिखाबै छै? ओकरा अच्छे बुद्धि ज्ञान दे। है, मन सा पगला गेलै। अखन हमरा के कहै सैया जाय निनानबर ने हम कऽ देलियौ तऽ फेर हम आके या। बुझ, हमरा जाय दिअ। रे, मौगी नहि तऽ। गइए के छिमजी भाई सब अपना अपना बहू के सही तऽ से नहि आ हमरा बहू के या चस्काबै लए। सड़क गेलै हम मनसा जना। चल, हम नहि जायब, बाप रे हमरा चल, नहीं नहीं, खेलाड़िया सब, खेलाड़िया सब नहीं तन। हाँ, खेलाड़ बनैत रहता हे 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 हे, ये फलमिया, ये फलमिया, ये करू ऊ करू, चढ़ाबै बढ़ाबै वाली नहीं तन। आब न शुक्र मनाबा हम छोड़ देलिया ते, तो यह चौकी पर हम उठा के बजारि दैतियै अखन। मेरे सैया ने लाया आज मछली है, मेरे सैया ने लाया आज मछली है, मैं मछली खाऊंगी, मैं मछली खाऊंगी, मैं आज नाचूंगी, मैं आज झूमूंगी। हम मेरे सैया ने लाया आज मछली है, हो मेरे सैया ने लाया आज मछली है। यो कहाँ गेलै यो? मछली फ्राई भऽ गेलै, देखियौ ने झोरा रहल छै मछली के। यौ नहि सुनै छियै? देखो न, ई मन के सुन नहि रहै कोनो बात। यौ आउ न, मछली घोराबै छियै, तोरा गेल, देखी ने फ्राई भऽ गेलै। अगर अहाँ पर चूल्हा तऽ दूटा फ्राई में से खा लेतियै। आबे तो यौ ने, यौ बजै किया नहि कोनो बात? देखो तऽ यौ, की भेल? अहाँ लए बना देब सब्जी हरा हरा वाला, शिमले के बना देबै अखन तऽ। यौ सुनै छियै? की करै ही यौ? देखी न यौ, मछली तोरा गेलै, मछली तोरा गेलै। हट। हट हट हट। हट। के बा एना किया करे है? एना किया करे है? एना किया करे छी यौ? एना किया करे छी अहाँ? आ खेलरिया मौगी, तू बेसी बाज नहि। खेलरिया मौगी? ऐ। हमरा खेलर कोइ है? ए, की भेल अहाँके? एना किया बजै छियै? हे, तू हमरा चिल्ला नहि गे? हाँ, चिन्हलियै, हमर सिया छियै। हे, हम तोर सिया छियौ? हाँ। हम तोरा सिया के दादा छियौ। सिया के दादा? ददिया ससुर, गोर लागै छियन, गोर लागै छियन। हे, बेसी खेल खेलै छै तू। हम खेल खेलै छियै? खेल खेलै छै। अरे खेले तऽ ई अरे सैया निनानबे, सोझे कब्जा में लगा के मारि देबो सो। सैया जी नंदे हमरा से किया ना किया करे छथिन? हमरा घर लगा दे पर की आयल छिन? ए, हाँ। तोहर घर वाला एक निसिया के छौ, एके घोंक में सोझे खा देबो तोहर घर वाला के। हमर घर लगा खा देथिन तऽ फेर हम केकरा लग रहब? केहन बात करे छथिन? कहे केकरा लग रहबे? तोरा नहीं पता छौ, एक तऽ हमर पोता या बेसना बेरागी। हाँ, ओ तऽ छै हाँ। ऊपर से हम मरला के बादो अपना घर के रक्षा करैत रहै छी। से तऽ हिनकर पोता कहैत रहै छनि कि हमर दादा हमरा देह पर चलि अबै है, ईसान बिसान बनै तऽ ए, से हम देवता याद पितर केलखिन। हमर घर में या अब तू घर के भंगटाबै छै? भंगटाबै छी? सोझे खा जेबो तोरा की से। भंगटाबै छियनि हम? ए, साइन बिसाइन घर में बनबै छै। माय गे, हाँ दादाजी, गोर लागै छियनि, ददिया ससुर, गोर लागै छियनि, हमरा घर लागे छोड़ि देथुन ना, छोड़ि देथुन हमर घर लागे। ए, सोझे मारि के लऽ जेबो, आब तो मारि के लऽ जेबो। मारि के लऽ जेथिन? गे माय गे, नहीं नहीं, प्यार पड़ै छै, हाथ जोड़ै छनि, छोड़ि देथुन हमर घर वाला के। ए सत भतरी, तू बजबा तू के हमरा। सत भद्री के दिया के दैया के सत भद्री कहै छथिन? लऽ दऽ के एगो स्या के बहु छियै, एगो स्या हमरा आ तेकरो कहै छथिन मारि के लऽ जेबै। आय, इनको बात भेलै गा? अपना पत पुतोह पता या माया नहि? आय कहू तऽ। सै के जान बचबै ला चाहै छै? हाँ। ए, तऽ साइन बिसाइन के तू फेंक घर से। ईसन बिसन के फेंक दिए? फेंक। नहीं फेंकबे तऽ नहीं होता है, नहीं होता। ए, सोझे मुड़ी मचोरने लऽ के चलि जेबो हम तऽ। नहीं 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 नहीं, ईसन बिसन फेंक देबै, ईसन बिसन फेंक देबै, लेकिन हमर घर लऽ के छोड़ि देत, हम गोर लगै छी। हम मछली नहि बनेबै, नहि बनेबै मछली, फेंक देबै। अरे फेंक। फेंक दै छी, फेंक दै छी, पहिले छोड़ि देत ना, गोर लगै छी, छोड़ि दै छी। नहि तऽ हमरा अपन चिन्है साग छै। क्रिया छोड़ि देबै, मछली फेंक देबै, हम नहि खेबै मछली, ईसन बिसन नहि खेबै, नहि खेबै। हमरा चिन्ह ने। हाँ ददिया ससुर जी, चिन्ह लेली हिनका। जरना वाला लऽ जाके घर में आ सोझे मुड़ी मचोड़ि देबो तोरा तऽ। हमरा मुड़ी मचोड़ देथिन? गे मैं गे, नहीं खेबै मछली, हमरा जिंदा रहे क्या नहीं। ए, फेंक देबी ना आइ के बाद, नहीं ने तू घर में ईसन बिसन बनेबा। सिया के क्रिया फेंक देबै मछली। ऐ। नहीं बनेबै के बाद ईसन बिसन। फूल पान प्रसाद तू चढ़ेबे ने हमरा? हाँ, से तऽ हम सब दिन भोरे के नहाय छियै। हाँ, न दे दे, छोड़ दे। चुप, जाइ छियौ। हैया हैया, उठो ना। के भेलै? कहाँ कुछो। माछ बनल? बाबा बाबा, नहीं नहीं, नहीं बनेबा माछ। नहीं नहीं बनेबै? बनेबै। ई सब माछ के उठा के फेंक देबै हम। दूर जो, नहीं बनेबै एकरा हम, नहीं बनेबै। हाँ। माछ किया फेंक देबै उठा के? है दुआरे अहाँ सही कहै छियै। की? अहाँ के देह पर अहाँके दादाजी आयल छलखिन हँ। हमर दादाजी? हाँ। बुझियौ। आ हमरा माछ मछली खाय लए नहि कहै छलै, कहै छलै अगर खेबै तऽ तोरा सिया के चपेट के लऽ जेबो हम। ओ से सब बात कहै छलै? बड कहै छलै, तोर सिया बैसना तब तू मीट माछ खेबे बलू। बुझियौ। हाँ। बुझियौ। सबटा बात हम सही केलियै। आइ सब कान पकड़ै छी, हम नहि खेबै मीट मछली। आ सही ने कहलकै दादाजी, हम ही बहि गेल छली गो, हमरे मन में छलै ई पता नहीं की मन में भऽ गेल, पाप ढुकल है के। आइ कह तऽ सही। अहाँ की सिखलियै? सीख गेलियै कि आइ बियाह के बाद माछ मछली नहीं खेबे। अहाँ हाँ। तऽ अहाँ तऽ सीख गेलियै, लेकिन दर्शको बंधु के कहि दियौ। हाँ, इनको सबके की सब सिखा बात दै कहलक? छियै। हाँ, ये सही कहै छथिन सब्सक्राइबर बाबू। हमर घर वाला, हमर दादोजी सही कहलखिन हँ, जेकरा घर में वैष्णव बैरागी बैरागी रहे, जेकरा घर में गोसाई पूजा, तकरा घर में सही में मतलब मीट मछली नहीं बने के चाही, नहीं बने के चाही। अगर केकरो घर में बनबो करे बाय मिस्टेक तऽ कात कोना में बने के चाही, लेकिन हमरा जी का जिद नहीं करवा के चाही। हाँ, अगर हमरा जी का जिद करबै तऽ देखै छियै ओनाहिते चलि आयत देवता, जेनाकि हमरा घर वाला के देह पर आयल छलखिन हँ। ताहि दुआरे अगर खाओ के है तऽ बाजार बाजार में जाके खाओ, नहीं तऽ कात करोट में बना कऽ। अगर नहीं हमरा जी का जिद कऽ के और मारि के घर में बना कऽ खेबै तऽ अहिना हाल हो, जेना कि हमरा घर वाला के साथे केलखिन हँ। एगो सेंच लऽ दऽ के चलि आयत, हमरा हाथ गोड़ जोड़ के माफी मांगि लेली, हमरा छोड़ि देलखिन, लेकिन आब अहाँ की दर्शक करब? बंधु, ई नहि कहै लए चाहै छी कि अहाँ मीट माछ मुर्गा सब खाइ छी, ओ खेनाइ छोड़ि दियौ। अरे, हमर कहैके तात्पर्य ई छलै कि जिनका घरमे वैष्णव बैरागी रहै, घरमे देवता पितर रहै, तऽ ओहि घरमे ओतऽ नहि बनैके चाही, ओहि आंगनमे नहि बनैके चाही। अगर बनबै बनेबे करै छी तऽ काट करोटमे चलि जाउ, इएह तऽ कहलियै। बाड़ी झाड़ीमे अपन बना सोना के खा पी के अपन ओनिए से ओनिए अपन सही राखि बात। दियौ। आँय, अङ्गना घरमे बनेबै, देवता पितर भङ्गटि जायत तऽ लेनीके देनी पड़ि जायत। तऽ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया करै छलखिन।